नहि एकोटा पतरका जरना छै जे चूल्हा पजारै के लागी एकोटा पतरका जरना नहि छै सब ई आमक डौरी तोड़ि के आनि के राखि देने छै कहलियै कने चीर चारि दियौ ये जे चूल्हा फूकै ले पानि बुनी मे नीक हेतै ये कथी करै छियै ये की भेल ओतऽ कथी करै छियै अथी जानै ये कथी करै छियै मेथी बुनै छियै कथी करै छियै कतऽ से आबै कथी करै छियै काम धंधा पर तऽ एको रत्ना ध्यान मन छेबे नहि करल ये तऽ के करै छै काम धंधा यौ सरकार ले कहू तऽ अहाँके कथी कथी के याद यऽ अखनी तलक आगू में बड़का काम छै ले कहू ने कोन काम के याद यऽ यहाँ कोन छै बड़का काम कौन ये कोन छै बड़का काम नहीं भाई ये ना ताहि दुआरे कहै छी 10 गोरे में 24 घंटा जे भाषण ठोकने रे हमरा तऽ दाँत नहि खींच सकै देली दाँत किया ने खींचबै आइ किया ने खींचबै दाँत खाइए दै लए सकै छियै कि घर में कोन काम काज छै सेहो देखबै भेलै की कोनो बात भेल हेतै तब एते उछलै छी कथी लए उछलै छै टेंशन से कपार फूटैया एकदम से एकटा पैसा कौड़ी हाथमे नहि छै कहलहुँ की मूर्ति बनबै लए छै ने यै हँ तऽ से हमरा बुझल नहि छै तऽ छै तऽ पैसा कौड़ी यऽ हाथमे एकोटा आनिए ने 15,000 टका कर्जा उठा कऽ अच्छा कर्जा उठा के आ ओ अनिल जे छै ओकरा से पैसा मांगबै जे तोहँ दही पैसा ए ओ ओकरा ओ कथी करै छै पैसा आँय अखनी तऽ कोनो कथी छै भिन भाग तऽ नहि छै जे ओ नहि दै छै कोनो कोनो मतलब छै ओकरा दुनू प्राणीके घर से ओ छोटका भाय छै तऽ हम ओकरा से पैसा मांगबै हमरा लाज नहि हेतै। पैसा किया ने मांगबै छोटका भाय छी तऽ की भऽ गेलै भगवान बनि गेल छै पैसा किया ने मांगबै जो ने मांगी के ने यहाँ कहियै भाय भैयारी में यहाँ यो हाँ यो हाँ करैत रहै छी ए मुंह नहि टेढ़ भोज करू मूर्ति बनबै हम कर्जा उठा उठा के लाबियै आ ओकरा से नहि मांगबै यहाँ एको टका हम की कहबै ओकरा छियै हमरा धिया पुता के कबला जनम अठमी या मंगबै ओकरा से हम धिया पुता अपन छियै ने लेकिन छै तऽ जरे मे ने यही घर में से धान चाउर ओहो खाइ छै एके ठिना भनसा बनै छै बिन बाग तऽ नहि भऽ गेल छै अखनी तोरा बरबद ओतऽ रामायण हम नहि पढ़ने छियै हम नहि मांगबै तऽ हम मांगे ले जेबै हाँ मांग जो यहाँ किया ने मांगबै ये अरे 15,000 टका जे मूर्ति तऽ बन 15,000 टका ने ओहिसँ फोड़नो नहि पड़तै जीरा के 7,000 टका मूर्ति वाला हम कहलकै बना देबै हमर दोषे छी 7,000 में मूर्ति ल बना देतै मूर्ति आ ओकर खर्चा बर्चा कर कुटुम्ब भोज भात कतेक होइ छै आ तोरा भाय के कहने छियै 15,000 टका लए कऽ आबै लए ओए, हमर हमर भाय तोरा देखल छौ हमर भाय तोरा देखल छौ आ जहाँ किछो भेल तऽ तोहर भाय तोहर भाय तोहर भाय के की भेल छौ आ तोहर भाय के की भेल छौ अनिल के बोलो पहिले अनिल के बोलो अपने बोला अहाँ नहि बोलेबै यै ओए भाय लगमे जे मुँह नहि दे तोरा ई मुँह जे नहि फूटै छौ ने तब कखन तो हे फूटै छौ बुझली ना तोरे खातिर हे पैसे हमरा खातिर फटला बात भाय के डर है ए डर है ये भाय के हैं हे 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 आगे जाइ छै कतऽ या अनिल के बोले नहीं आइए ये वहाँ से हला करियो ने ये अनिल रे घर में सुतल जे दुनू प्राणी हमें जब उठबे ला हे भगवान हे भगवान हमें जब धोखा खट खटबे ला भाबो है भैंस सुतल जे तू जो है ना ए कोन जमाना का लोग छी तू आ तोरा एहि जमाना में नहीं नहीं आना चाही तू वही जमाना में रह जती अथी भए जती आ चप्पल बिया जती ओसरा पकड़ चप्पल केहन मल केहन छी तक राखै छी एतनो घाई छी ये बोला यो नहीं ये एकटा और हला दियो ना बौआ रे बौआ अच्छा बौआ अनिल बौआ के तऽ हाँ। बौआ भऽ गेलै एना ई भौजी स्वर करै छौ कथी कथी कहै छै सुतल छलियै कही ने कथी वाला ओए राजा से एक जी कही ने कहियो नहीं जाइए अहाँ कथी कहै छै भौजी कथी कहै छौ ये अखन तक कह नहीं है तऽ हम कथी कहब कथी अहाँके लए बोलल को यहाँ के भैया कहैया कि से जन्माष्टमी बनेबै मूर्ति हँ से पैसा तैसा हमरा लग तऽ पैसा नहि छै कर्जे बर्जे लेलियै अहूँ लगमे यऽ तऽ दियौ हमरा लग अनिया तऽ एकटा गप कहै छलियै ए, रुकू ने पहिले हे देखियौ यै एकरा पैसा देखियौ ने तुरन्ते दुनू प्राणी रहै छै बैठल हर घड़ी अपना आर से पैसा हाँ, मांगै छै। एको रुपया नहि दियौ हमरा लग पैसा कौड़ी नहि है एको रुपैआ नहि ये नहि है चीज में कोनो काम काज करै छियै यहाँ के जे कहै छी कतौ टका दियौ तऽ यहाँ दुनू प्राणी मुड़ी छिप लै छियै किया भिन भाग छियै से यार भिन भाग नहि जन्मेने छियै अहाँ कोबला के अहाँ के तऽ अहाँ करबै के हम कतऽ से लाबि के दाबियौ आ तोहर बेटी नहि भेलौ बेटी हमर छियै मतलब हमरा पैसा रख तोहर चाही ने पैसा कते दिन से लोग कतौ कामो न करै छै तऽ कतऽ से पैसा देतै घर में तऽ बैठले रहै छै आ काठमांडू जे गेल रहै पैसा लेने लगा 26,000 टका से की भेल कते दिन से खर्चा नहि भेलै नहि छै पैसा पैसा हमर खर्चा नहि छै ए, घर में नून तेल तरकारी तीमन ककरो ये नहि जन नहि सब कर कुटुम के देखै छै हमरा आर के दुनू प्राणी नौकर जकाँ खटै छै हमरा आर के दुनू प्राणी आ तोरा आर के पैसा मतलब राखले राखले बिलायल जाइ छौ ए जरा हम दुनू प्राणी खटबे नहि करै छियै अहीं टा खटै छियै हम तो खटबे नहि करै छी जरा ये ये आँय? कहियो ने मन्नी आ इएह टा कान काम करै छै हम तऽ घर में सुतल रहै छियै भरि दिना तऽ सुतल नहि रहै छै तऽ काम करै छै तऽ दियौ ने अखनी कोनो नीके काम के लागी ने पैसा सबसे पहिले गप है कि धिया पुता अहाँ के चीज कोबला अहाँ केने छियै उ पैसा अहाँ कतऽ से लेबै मूर्ति बनेबै तैयो ठीक नहि बनेबै तैयो ठीक उ अहाँ के समस्या हमर समस्या नहीं। हमर बेटी मर जेतै तोरा बड़ नीक हेतौ मरतै किया हमर बेटी ओकरे खातिर जन्मेने छियै ओकरे एकर बात खातिर हम- ई ई देखी तऽ तोरा जे हमरा गाड़ी में धक्का मारो किया ने अहाँके घर वाली चुटकी पकड़ के नचबैत रहै तऽ हमरा सानू किछु कल हेतै होइए? नहि मारतै सानू कल हेतै नहि देखै छियै सबसे पहिले गप है अहाँ हमरा गप हमर दुनू भाई के गप है अहाँ हम गप नहि करैत चाहै छी ओ ओकरा मुँह मे तऽ लड़ू छै बस तऽ भटाक सिना गिर पड़तै ताहि दुआरे तऽ किया ने गलियै ओ मानव छै ओकरा कहै छै तऽ नहि सुनै छै ओ नहि सुनै छै दही ने भर 15,000 दही ने नहीं छै भैया हम तोरा कतऽ से रुपया दिअ रहतै तब ने बता देबो हम तोरा से हम झूठ बजै छियै अब दे खर्चा बर्चा होइ छै तरकारी तीमन मे कहियो एकटा टाका मांगे ले जाइ छै अपनी कोनो काम छै ए भरि दिन काल्हि हम ये 2 लीटर तेल आनि देलियै की कहत ए बोल बचनी कहिया 2 लीटर तेल कहिया आनि देलियै 2 लीटर तेल खंगैते हाँ? छै काल्हि आनि देलहुँ 2 लीटर तेल हे देखियौ ये कहै छै कुछो नहि आनै छै तू खौ के मुंह लगा ने हमे मुंह लगेबे एकरा इएह जोर जोर कान छै सब किछु तेनाहिते करै छै सन सन करैत रहै छै हट घड़ी अंगना मे दुनू प्राणी एके पाठ के पढ़ल छियै ए, अहाँ दुनू प्राणी एके पाठ के नहि पढ़ल छियै नहि छै हमर घरवाला आँय? के बोली नहि फूटैया यहाँ लगमे छोट के नहि, छै नहि, छोट बोली से के। 49 हाथ हाँ 49 हाथ अहाँके बोली फूटे खूब से ओकर पचे नहि फूटे वाला ना कमाइ तऽ नहि हैत अच्छा अपन अपन काम करे ले जो हाँ जा अपन काम कर ले तू अपन काम करो हमरा दिसन की लड़ाई करबे ओकरा से मुंह कान फुटेबे हम कहियो ने कन्हो मनहो टका देतै ये अब केना अरे उ मौगी ओकरा नहि दिया दिया दे दे दै छै उ भुटिया भी मौगी चढ़ल चढ़ल कुछ छौ ओकरा नस नस में गुटी गुटी में त की करियो मौगी से हम बजरा भिड़िया हम बजरा भिड़िया ओकरा से इज्जत खाइया हम के एकटा काम कर आइ हम नहीं बनेबे वृद्धावी मूर्ति जो कथी अब या त नहीं बनेबही न पैसा रह देता न बनेबे बात करी रही जी यार ये बेटी जन्मे न छै हम बेटा बेटी ओकरे खातिर रानी लेका खातिर हे तो अपने खातिर जन्मा न अपने पैसा के बना आइ के न दिन से ने घर में या तो भीन हो या तो भाग हो कुछो हो ओइसे हमरा कोनो नून तेल में आनि के देतै आधा आधा पैसा तऽ हमे भनसा में घर में जोड़बै आ नहि तऽ कुछो मने ए जेठका भैया भौजी गार्जियन छै तऽ जेठका भैया भौजी जोड़ो ताहिसँ नहि छै चलैवला यार बुझि गेलियै आ मुँह पुरखी जे एको दाब करबी ने तऽ तोरा छोड़बौ ने हमे पैत पर पता पर पैत बिछबौ तो ही मुंह पुरखी करे छ हमही करबै तोरा करैके जरूरी नहि छौ हम दुनू प्राणी के जे घर में जे तरकारी कतऽ से आबै छै आ सब मर मसाला कतऽ से आबै छै ने जब जोड़तै ने तब पता चलतै ओते खेत में जे खाद देलियै अखनी कमा के जे खाद देलियै एकटा पैसा देना छै आँ? ओ कृष्ण भगवान के जन्म अष्टमी के डेट अगाड़ी पड़ जेती तब तो पैसो एकरा चलता से हमरा ककरो से न मिलान छै टोल में हमरा चलतब से एकटा काम कर हम घर से चलि जाइ छियै तऽ रहिया भए लके भाबो लके बताउ तो चलियो जो ना आ चलियो जो जो चलियो जो जहाँ कोनो पावन तिहार आवे एकर नटंकिए सुनावे अरे तऽ कोनो खराब बात कहलियै मूर्ति बनबै ले छै अखनी टाका अपना उठा उठा के कर्जा लबै छै आ उ दुनू प्राणी दब दब के रखने छै पैसा अरे बाप तो वही दुनू प्राणी का हम खून कर देबै बंदूक लगा मार देबै बात करे जी यार जब हम तो दुइये गोरे यहाँ दुख बोनि कर के लाभ बैसै की छन आ दुइये प्राणी घर से लेबै तऽ ओकरा जर में रहने से कोन फायदा छै ये हम तोरा से नहीं सकै छियो देवी महारानी तोरा जे मने जो से पंडित पंडित जी से बुझबै जे छै अथी बनबै छै किछो तऽ होइ छै कि नहि होइ छै। नहि बनेबै यार। रान देखै छी अहाँके भैया कल के पैसा लए कऽ आबै छी। आइ साँझ तलक कथी हम भैया के फोन करि कऽ कहै छी एकटा टाका नहि देतौ तोरा, या तऽ भीन भए जो या तऽ किछो कर, नहि हमर भाय नहि देतौ टाका। आब बड़ टाका दऽ देलको हमर भाय। आब एठने एकटा पाबनि एलै तऽ आब अखनिये तोरा भीन होइले तलक लगल छौ। भीन होइले, भीन होइले हमरा ने, ओहि दुनू परानी के तलक लगल छै। ले हम ही चले जे घर परिवार सब रह तोही तोही रह, तोही रह घर परिवार में। ले तऽ ले तऽ। चमकै छै केना या ना तू कने तोरा घर कखनो तऽ घर घुरि के एबे करबही ना, नहि एबही से तऽ बात नहि छै। आब जेबही कोन देश विदेश, ओते तऽ लुइरो बुध नहि छौ जे देश विदेश जाकऽ खटि एबही मुँह ढलका कहीं के। नहीं तऽ या ना तू कने अंगना, तब तोरा देखा दै छियौ। भए के गाड़ी में मुँह नहि फूकै छै।